खाओ। बढ़िया बनल है बुझलियै। हाँ हाँ, किया नहीं, खूब नीक जकाँ खाओ। अहाँके तऽ आओर कोनो काम काज यऽ नहि है ना? तऽ रोज खा, खाइते भरि काल में गाछी प्रवचन छियाओ। केला दै लग छी आँय? किया नहि देब? ये मरद पुरुष जब खाए तऽ कनि नीचे से खा दे है लोग, बुझलियै? नीचेन से ओहि मर्द के खाय लए दै छै जे मर्द 2 टाका कमा कऽ आनै छै। अहाँ सनके निकम्मा मर्द के नहि नीचेन से खाय लए दै छै। अहाँके तऽ इहो मिल जाइए से किस्मत समझू, है ना? अहाँ सन सन मतलब मर्द अहाँके नहि तऽ कमाए तऽ थारी निकम्मा आगू से कहाइ खींच नहि? कऽ, है ना, आ भगा ये दैके चाही। टाइम एते तऽ कमेबी, बुझलियै ने? बाप रे अभी कम से बाप, कम आब नीचे से कहिया? खाओ दिअ। 5 गो जन्मे हम तब अभी समय नहीं है कमाई के अहाँके। हाँ, हम अपन फ्यूचर देखने छियै, बुझलियै ने? हाँ, अहाँ जाइए। बारिस्टर बनबै आब, है ना? फ्यूचर देखने छियै अहाँ। ज्यादा कैला बजै छी? भगवान ओकरा में क्या? पूछतियै कि कथी लाभ कथी कमि गेलै हन से नहि पूछो या नहि? किया पूछो? जे मर्द कमाई नहीं छै ओहि मर्द के घर से बाहर तक कोई इज्जत नहीं होइ छै, समझ गेलियै? हाँ। हाँ। अते जब प्रेशर देबै ना कमाउ ले नहि। केना जेहो नहि मोन है कमाए के ओहो नहि कमाएब। हाँ, तऽ नहि कमेबै तऽ अहूँ कान खोलि कऽ सुनि लिअ, जब नहि कमेबै ने तऽ जेहो एकर खाय लए दऽ दै छी सेहो चूल्हा चौका बंद कऽ देब। साइलेंट होकर रहू। कथी ले साइलेंट है? कथी ले? बहु जी तऽ बहु जकाँ रहू ने। अच्छा, भचर भचर मियाँ बहु जकाँ छी केने अहाँके है ना, नौकरानी नहीं छी। फेर बहुत कीर्तन हुआ जीवन साथी लगलै, छी। फेर कीर्तन हुआ हे, लगलै। समझा ली बाप पुतहु के, रे नहीं तो फेर हमर नरसिम्हा तेज हो कथी जेतौ। समझा देतै हमरा? आ कथी के नरसिम्हा रे सरद हुआ? हाँ। ठीक है, तऽ कहै छौ टाकी फूट गेल छौ कमाय ला तोरा आ पेट में कहू, कचरी होइ छौ सनकले खाइ छै, छै आँय? ना। चना चना ले ले। ई बुझै छै कि कतऽ से ई दाल भात अबै छै रे? नहि, कथी ई लए बुझै छै? बुझतै? अहाँ छेबे करियै कमा कऽ दै लए। घरे से आबे, कहीं से आबे, घर खाइ छियै गे? ओ कर्जा काट के तोरा पेट में की पंधुतुर करिया आ तो लोक के बेटा कमाइ छै तोरा सेहनता नहीं लगै छौ? हाँ, खा पी के बलंठगर बने दे, देखी कमेबे ना तो ऊ कोठा महल पिटा हाँ, देब, त बुझली ने? कुश्ती में जाइए बलंठगर भ जाइए, ई त कुश्ती में हाँ, जाइए। त खिएबी बढ़िया बढ़िया चीज तब ना। सारा दुआरे लाज धोके देखछौ? पीने नै छै, लाज धोके फिर हाथ के लाउट पे छै, नीक से खाउ, खाइत कला दुश्मन को मारे गे, आय दुश्मन को मारे के हे। बेटा के देखै छी एक कमा सए खोटा के दिन घर में। समझाबै छी अहाँके जे यौ ठीक छै, आब 6 महीना भेल गाँवमे आ नहि जाय के यऽ मोन बाहर तऽ घरे पर कोनो व्यवसाय करू आ कमाउ कम से कम एगो दू टाइम पैसा बना ले कमेबै हमरा तऽ बात कहे के, बुझली? अच्छा। खाइत कला में कम से कम नहीं कह। ना ना, खाय की काल अथी में करबै तऽ आम छीन लेबो ठीक है। हाथसँ। खा बुझली? ले। ठीक खा है। ले। नहीं रुक। खा ले मोर दवाई। मोगिया के हम डरामा हम देखा। ए डरामा रे हम तऽ एहनो छियो कि राति पी खा के एबो तारी आ तेहन डरामा करबो न ओद बात करबो ओद बात। अहाँ सुनि लिअ, एक कॉल अगर कर देब ने पुलिसवा के कि चुतरिया लाल ए कऽ देत, ककरा अहाँ मजा ले हमरा रहि की गेलै। समझा ली, गर्दन दाबि के मारि अहाँ देब, समझ बुझली? जाउ, अहाँ समझ जाउ। तो समझ निकम्मा कहीं के। अखनो लाज होइ छौ कोनो ये गलत में? बेटा छियो बेटा, बुझली ने? ओ तऽ बेटा छै तऽ माथ पर बैस के नहीं घुमबही, बुझले? माथ पर जो बैठ के। जो कमो खोटो हाँ न तऽ मौगी रखो ले कतौ नौकरी के। आइए कालू बाबू, आपके लिए नौकरी है। रे मौगी भाग जतौ रे। कह रे दै छियौ, मौगी हाथ भाग में। जतौ। ई भाग तो ई काम ताहि बेरे। मोन तऽ करे मुंह कान भसका दी, भाग तो हमरा छै के भसकाइए। ओते हम खराबो नहि छियै, बुझली ने? तऽ ना कमा के देबही ने तऽ मौगी भागबे करतौ, कोनो घर में तोरा ना पगड़ी धने बैसल नहीं रहौ। या तो। हिनका बुझली? नौकरी नहीं मिलै छै, हम अपना भाई के कहूँ लगा देत नौकरी अहाँके, कहूँ कथी? अपना बाप भाई के कलेक्टर कहूँ लगा अहाँके देत। भाई, हम ककरो बात नहीं गे, जहाँ हमरा मन होतै तहें करबै तऽ काम, कहियो बुझली ने ने? अहाँके कोढ़िया छुइने यऽ, आँ? अहाँके सब ना पीले ने नहि यऽ कमाइ। हमरा पीला के बादे मूड बनतो, आबे देबो। ए पी के ताइ आइयो पी काल्हि के रे पता तऽ बड़ा बढ़िया से तोरो आइ घोर के देबौ शरबत। बाप रे बाप, एते उछन्नर दै एकरा छै ही माँ, ना एते कमान उछन्नर कसने दै छै। रहियौ ना तऽ ई घर सेवना भऽ जेतै, जिंदगी में कमाई खोटा के नाम नहीं ले। की करिए, बुझली? पीछे हमरा अपने पछतावा होइत रही जे पति कर्जा ऊपर तेते हमरा अहाँ माथ पर करैत रही। पड़ल जाइ छै जे हम बुझै छी। चलथिन जे हम खा बुझै लेथिन, छी। आथिन। कुछ का मिलै छै तऽ देखा दै छियै, पैसा कहै छियै दै लए तऽ ई भागि भागि जाइए यौ। हे आरो घोक कनि। कथी भेल? चुन्दरी ओढ़ि लिअ ऐसे। हे हे, धूप लगे है तऽ मुँह झाँपि के जाइ छलै आ वैसे भी अहाँके रास्तामे हगने है तऽ ओ महके है तऽ यौ अहाँके लाज नहि होइया? कथी के शरम लाज? नहि होइया? विचार नहि होइया? केकरो चोरी करे गेलै से लाज अहाँके लगतै? रहितन चोरी ऐसा नहीं कऽ लेतो तऽ नीक रहैत, चोर बनल रहितो तऽ कथी नीक भेल अहाँके? रहैत। पहिले बुझलियै बताउ। ने हमरा कथी हैत मुँह से झाँपि कहू के ने हम पहिले। जाइ छी। मुँह झाँपि कऽ हम जाइ छी। माथा खराब कऽ के रखे। मर्द छियै कि औरत छियै यौ से कहू ने मर्द पहिले। मर्द छियै हमर पहिले मर्द। खाली पाइ, खाली पाइ, खाली पाइ। आइ पाइ लेके कथी करबै? पाइ लऽ कऽ कथी करबै? कथी करबै अहाँ? किएक, जकरा बड्ड छै से फेकने फिरै छै कतौ। अहाँके व्यापार मालूम है कि करै अभी हम छै। रास्ता धऽ के जा रहल छी तऽ काला बिल्ली जाके काटि दै छी। हे जखन लै लगेले तखन नहि काला बिल्ली जकाँ रास्ता घर पर रे, नहि गेलहुँ, अभी तऽ हमरा काला घर बिल्ली पर जकाँ काला रास्ता- नहि लिअ। लाज नहि होइया यौ, लाज शरम नहि लाज। होइया, विचार नहि होइया, दस निर्लज आदमी कहाँ तऽ के पैसा मांगे घर पर आबि के आँय? रास्ता पर आबि चौक पैसा पर टोकि मांगे दै छै, घर पर रास्ता टोकि घर दै पर छै। जाइ छी तहन नुका रहै छी। अच्छा, अहाँके आँय? डर से, अहाँके डर से माँ ने कहलथि हँ जे घर पर नहि छै बेशरम आदमी के अहाँके काम जखन करै नहि ला लगेलियै गाँव में अहाँके केओ नहि कर्जा देने रहए तखन हम ए, पैसा लऽ कऽ के नहि देलहुँ दै है, के अखन नहि जे दै अहाँके है? मांगि रहल छी तऽ कैला अहाँके दिक्कत भऽ कोनो रहल यऽ पचा से नहि पहिले लेलहुँ। कहू ने पचा पचा नहि नहि लेलहुँ। ले पचा एहिसँ नीक तऽ पचा लेतौ तऽ नीक रहै जे हम भगवान पर चढ़ा दैतियै ज्यादा उल्टा बुझलियै? पुल्टा नहि बोलू उल्टा पुल्टा नहि बोलू केकरो पचा नहि लेले पैसा कि अहाँके पचा लेब हम तऽ पैसा बहुत देब दर्द होइया तऽ निकालू ने हमरा बात तऽ सँ देब जहिया होय तहिया देब पैसा आइ शाम में चाही से कहि देलहुँ हम शाम में कहाँ कहाँ से देब हम पैसा जहाँ से लाओ घर बेचू एक दू घरारी महीना बेचू हे, अपने आप के बिकाओ हमरा खाली ऐसा घर मतलब घरारी नहि बेचू, छै। घर घरारी, नहि माने तऽ देख घरे लिअ है की घर कऽ घरारी। देब से कहि दै छी बुझलियै 20,000 में आके घर घरारी लिख देब ने अच्छा तऽ लाउ ने तऽ दऽ दिअ ने 20,000। हाँ, तऽ देब, दू फ्रीए महीना में आबै देब, छै हाँ, 2 20,000। महीना में देब। ई कमाई में मेहनत लागल रहै छै पसीना के कमाई रहै छै नहि? फ्री में देन छियै कि निर्लज सूद लै आदमी छियै अहाँ? कहाँ के रहै तहन सूद सूद लै लै छियै छियै। एकर मतलब की अहाँके जे मन फुरा से कर देबै तऽ कथी आँय? कऽ लेबै अहाँ, आँय? कथी कथी कऽ लेबै माथा खराब करै छै। साइन करबेने छी बुझलियै औंठा निशान देबेने छी साइन कर- मुखिया सरपंच सबके गाँव में बजेबै आ कहबै ई फुचका एहन काम करै छै हाँ, तऽ हम बेईमान छै पैसा नहि दै छै सीधे जेल ढुका देब कथी बचा लेलु अहाँके एफ I R कथी कऽ कऽ से बेईमानी कहि कऽ दै लेलु छी फंसा घरे देब घर आ जेल भरा ढुका देब माथा खराब कर छै माथा साइन खराब करवा करै लै छी छै। साइन करवा के नहि, हमरा नहि। जेल ढुका देबै आ ने नहि हैत तऽ गाय या भैंसी या टोटल आयब। खोल के हाँ, तऽ टेम्पू जे आयब। चलबै छी सेहो उठा कऽ हाँ, लानब। तऽ आयब हमर खोले ले। पैसा सैध चोरिये में जेतै। फंसा देब अहाँके, के? चोरिये में फंसा चोर देब। तऽ अहाँ छी बबल हाँ, तऽ अहाँ चोर छी अहाँ, निर्लज चोर बेशर्म अहाँके कहाँ बेटा, के तऽ चोर लाज अहाँके कहैया। बेटी, तोहर चोर पूरा अहाँके कुल घरवाला, खानदान कथी बुझी? सब तोहर बुझली हमर तऽ गमछा खींच कऽ सीधा लऽ कऽ चलि जाइत हिम्मत रहबो। है, हिम्मत है। हाँ, छै हिम्मत गमछा रे, पकड़े हाँ, के। छै हिम्मत। पति तऽ माथा बेशरम खराब कर कहाँ छै। के रहै तऽ हल- जते इज्जत करै छै ओते हाँ, तऽ कपार पर रास्ता में- चढ़ल तांडव केने रास्ता जाय में टोकता करबै ना निर्लज्ज तऽ पैसा कहाँ नहि के देब। रहतन तोरा लाज नहि होय हमरा करती कथी रे के लाज? ना कथी के केना लाज? जनमे नहि कथी के रह रे लाज? आँय? पतित कहाँ के बच्चा रहतन नहि लेले, बड़- कुछो बजै बड़ छियन तऽ पैसा होइ छै, वाला हो बढ़ल गेलै। जे रहम ने पैसा वाला हाँ, तऽ अपन विक्रम पैसा बेटा अपना हुआ पास छा तऽ अहिना रहबे कि ने से पहिले कह ने अहाँके खा पतित लेलहुँ। कहाँ के रहितन ज्यादा बोलू नहि ने, आ, पैसा कथी ज्यादा पैसा बोलू कथी ज्यादा बोलू आँय? माथा खराब भगवा कऽ के केला तऽ मार तऽ मार बड़ कर्जा वाली हो गेलै। निर्लज्जा कहाँ के रहतन चौको चौराहा दिस देखिए टहल के ए की के केला टोकरा बड़ा बटम खोलि के चलै छै आइ काल्हिमे देखै छियौ आब गर्मी आबि गेलै तऽ की जैकेट चढ़ा के जाउ वएह तऽ कहै छियौ पढ़ि लिख के की करै छी अखन पढ़ि लिख के की करै छी पढ़ि लिख के की करै छी अखन तऽ कुछो नहि करै छी लेकिन करबै बड़का चीज करबै हमरा सबसँ बढ़िआँ की 10 गो बकरी खरीद ले मतलब बिजनेस के बारे में बिजनेस के बारे में वो हमरा ट्रिक पता है बुझल आ बकरी वाला जब मजाक टाइप से कहै छै ना वो मजाक कोनो देख, वो बिजनेस पढ़ि कोनो लिख के खराब जब- नहीं सुन है पढ़ि लिख के जब नहीं कुछ केलही तऽ हाँ। बकरी 10 रखबी ने सेहो भऽ सके है ओहो कऽ सकै छी वएह बुझल ने ने रास्ता बतबै छौ ने आराम से जे छै कमेबा खेबा घर पर हाँ आ ओहिमे हाँ। ओहिमे तोरे रखबा हम तऽ ए टू जेड हम कमा रहल छी हाँ नहीं हैं? हमरा देबा पैसा देबा ना पैसा- बिजनेस मैन जब ओ, लगते तऽ ओहिमे तू ही काम ए, करिया चले ना आबत अंगना टेर, तऽ अपना चल चले के ना, होते प्रवचन ने दैला। आ तू जे हो। हमरा सिखबै छै, हमरा तू कमाए के नौकरी होते देबै। ना तऽ हम अपने बात कमा है। लेबै ककरो हम सलाह हैं? नहीं लेबै मैं बुझल ने? कर्जा लऽ लऽ के लऽ लऽ के पैस कर्जा खोलि के राखल देलकै हाँ, कर्जे मांगे खाइ गेला एखन ने तक कहियो, मांगे गेला हाँ ने रे कहियो। हाँ रे नहीं हाँ देलियो रे, हम तोरा चल कहलकै बेटा कमेबै पाइ किया देबै हम नहीं नहीं देलियो तऽ ओहिसँ हमरा नहीं की जाए देलियै। नहीं की जाए हम तब तोहर माय कहलकै समझाबे पढ़ि लिख के देखियो अखन तऽ बियाहो शादी कऽ देलियै हाँ। आ करे कुछ नहीं खाली टहलल घुरे छोरा साथ घुमल घुरे। हाँ तऽ अखन हम बियाह शादी कऽ लेलियै ना तऽ अभी मस्ती में रहै छियै खाइ पियै छियै ऐश करै छियै हमरा नहीं टेंशन है बुझलक हाँ तऽ- हाँ कमाए के बात रहलै तऽ एहन कमेबै ना कि तू सब तऽ हमरा लग जीरो जीरो अच्छा अच्छा से तऽ देखबो ने जब अथी भऽ जेबही तब बूढ़ भऽ जेबही तब कमा के हाँ देखिए ताबे कहीं टपकियो नहीं जा तब हम कहीं टपकियो नहीं आ तूहो ताबे बूढ़ भऽ खराब जेबही करै छल बुझि आ गेली? रास्ता पेरा नहीं सुन ना? टोकल करब बुझलक कि नहीं 5 कट्ठा खेत बचल हो ने हाँ। ओहो बेच के चाटि ले ओ 5 बुझि कट्ठा गेली? से हम 50 कट्ठा कऽ लेबै लेकिन बेचबै किया देखबो ने से देख ए, देखाइए देबा देखाइए ना, तब बुझू मर्दाबा। से तू देखिए लिया कहीं जाउ ते मार बाप रे बाप बेटा एहन बेटा ओहन की जाने गेलियै कुपतरहा के चलते हमरा की की सुनऽ पड़ैया ककरा से हाँ कह कालू ना भैया कहाँ है की जाने गेलियै कतऽ छी मरकी वाला हमरा नहीं अरे काम छलो भैया से कोन काज छलो रे अरे अंगूरी काकी नहीं है हाँ। अहाँके तऽ कहनो नहि छी अंगूरी काकी से हम पैसा लेके कालू भैया के पैसा देने छलियै कर्जा मांगने छलियै हमरा बेटा के पाइ देने हाँ। छै कते अरे 1 साल भऽ गेलै 10,000 रुपया देने छी 10,000 आ ओकरा रुपया चक्कर में अंगूरी काकी अभी हमरा रोड पर बेइज्जत कैलक हँ अब देखो बाबा दोसरा के अंगूरी से लऽ के अंगूरी से काकी से हमरा लेके बेटा के- हाँ कहलका छल हमरा जरूरी काम है तऽ हम देली अहाँके हम नहि कहलहुँ छल काकी रे तऽ तनिका विचारो हुअ के चाही दनाइ तोरा सबके जे आदमी कमेबे नहीं करे छै 12 मास 36 दिन गाँवे में रहे छै तऽ ओकरा सोच समझ ये के तऽ पाइ दिअ के मजबूरिये चाही है ना बतलके ना आँय? आ कहलकै- चाहे मजबूरिये बतलकौ तऽ तू हम जिंदा रहिए गार्जियन से पूछतही ना पहिले कहलकै तो कि हमरा केकरो दै के है पैसा तऽ हम दे देलियै मजबूरी एहन कनि कनि के तऽ हम कहलक। मरि गेली हमरा से नहीं पूछ सकैत रही तो ओहि टाइम में हम नहि पूछलियै हर बार में हम नहीं दे पूछल- देलियै छल ना दिया बेर में नहीं पूछला या लिया बेर में हमरा लिए तगादा करला तोरा हम कहलियै कलुआ भैया कहाँ हो ओकरे से हम तगादा वो कर जुआन पिट्टा तो दुकानो वाला से है 6000 के उधारी शिखर खैले आय आ बोलू। जब वो हमरा देखलक त टोकलक। अब कहाँ कहाँ से उधारी कर हमरो से ठेक लेलकै 10,000 आ ओकरा चक्कर में हम अंगोरी का के बेइज्जत कलक हँ। पूरा पंचायत में हमरा आ बेइज्जत तऽ करे कल गौआ तऽ जतऽ भेटै छै ततऽ जो ओकरा बेइज्जत करी तऽ ओहे लेल तऽ तोरा हमरा कहै छी। हमरा ओकरा से कोनो मतलब हमरा हमरा कह के की करबै तो सोचै छी कि हम तोरा पाइ दऽ देबै ए, तू पाइ हमरा पाइ दिला दे ना है ककरा से रे कलुआ भैया हैं, से हमरा- ककरा से केकर? हमरा से पूछ के देली बहुत बेटा पता तू बेटा हमरा से तोर पूछ हम- के देली बहुत पता बहुत पता और ही हम बताबै छी ना ए नहीं ना कके बतिये तोर बाप नहीं हमरा सामने ना हाँ तो हम पैसा लेके रहब कथी बुझि गेली? बेटा अहाँके है ना पैसा अहाँके ललका देलक ना बटुआ ललका कथी बटुआ में पाइ लेबे रे बहुत पता सबके पैसा ले लेके पचैन जाए दो अहाँके बेटा। गल्ला रे फेर कह दै छी काकी, गाली नहि फेर दे माँ कहै के, छै औरी हटा के रख औरी न हटा तऽ के औरी रख। तोड़ कथी के कहले कहाँ बा? कहाँ कथी घुसिया कहले मुझे बा? पता नहीं चलतो बेटा, पैसा हमरा बेटा कोरिया हमरा बेटा कुछ जनमैन नहि छै, दऽ सबके देलक। पैसा हाँ, पूरा गाँव- कोरिया पूरा छै तऽ गाँव में हमरा आके ला लेके। छी। कोरिया छै तऽ हमरा ला छी हमरा ला हाँ छी। तऽ पैसा नहि देबै ना हाँ हिना लोग मुस्कताई अहिना मुस्की मारतै लोग के बेटा दोसरा नहीं के छी गाली आ किया दै छै? लफुआ अपन बेटा के लफंगा। सम्हारो। आँय, अपन बेटा रहै छै तसबाही करै से नहीं देखै छै हाँ अपन माथा बेटा खराब नहीं कर है। तो अच्छा अहाँ पैसा तो- दिलेबे के तो नहीं हमरा देलक। दे दिया दिलेबे के नहीं देलक। हम न पाइ नहीं तो लेने 10 गो छियै। लोग के लाबे हम जातू पाइ नहीं लेने पंचायत छियै। बैठाबा हम पाइ हाँ नहीं तऽ लेने पंचायत छियै। बैठाब केना पंचायत नहि बैठाबै पैसा नहि देता अहाँके बेटा पंचायत देखियौ बैठाबै केना छै नहि हाँ जाइ छै कथी कहै छलै ई कनिया कते दिनसँ कहि रहल छै आबै लए शनिचरी के छी अरे निकलबै तखन ने देखबै के छी घरे से कहि देलियै के गोर लागै छी। छियनि बैठथिन आ खुश रहू ठीक छै हँ ठीक छै बैठथिन बहुत दिन के बाद एलखिन हन हँ बहुते दिन के बाद तऽ एबे केलियै हन अहाँ कहाँ जाइ छी से कहू ने हम तऽ ओहो आबि गेलहुँ कतऽ जेबै दीदी देखते तऽ छथिन जिनगी नरक भेल छै मने कहै छै जिनगी झंड है फिर भी घमंड है की भऽ गेल वएह बात से हमरा छै हेतै की दुनियामे कहै छै कि राजाके बेटी भेने नहि रानी होइ छै लोक राजाके बहु भेने रानी होइ छै हँ ठीक कहै छै राजा जन्मे नहि रानी होइ छै राजा बियाह नहि लोक रानी होइ रानी होइ छै हँ तऽ माय बापके भले हमरा केतनो छै हूँ। लेकिन ओहिसँ हमरा की सुख नहि अहाँके घरवला से सुख हैत ने उहे बात आ माँ माँ बाबूजी के कहावत कुछो में कहै छै छै तऽ आब ऐसे नहि ने नेना देना छै अहाँ तऽ चलि एलियै कहावत जकिन लऽ कऽ में छै। उसरगि देलथि ओहे बने जे आँय? केतनो खराब रहै छै अगर घरवला लोकके रानी बना दै छै तऽ ओ चिकने रहै छै आ केतनो चिकन रहै छै आ घरवला अगर छुछुन्नर बना दै छै तऽ ओ छुछुन्नरे रहै छै सही बात छै आइ देखियौ भरि गाममे जकरा खायके उपाय नहि छै तै छौड़ा मनसाके देखै छियै जे बम्बई दिल्ली खटि कऽ रंग बिरंगके घर रे रंग बिरंगके ऐसन फैसन बहूके रे रंग माय बापके अरे रे हुनका आँय? कमेने अभी पहाड़ टूटते ओ की नहि कऽ सकै ओहे छथिन बात ने। पढ़ल लिखल लोक छथिन कोनो कंप्यूटरे पर भऽ जेतै कोनो कुछो ऑफिसे पर सबसँ बड़ी बात छै ई दीदी तऽ नहि देखियौ छै जे कोइ मन झाड़ू होइके मारै चाही लए कहतन केओ से अरे पहिले झाड़ुए कहू। मारने कोन आँय? गलत काम भेलै नहि जे एगो मेहनत बात के कमाइ कहलहुँ हन जे भेलै, पढ़ल लिखल आँय? छथिन तऽ कोनो ऑफिसे मे ने जॉब हेतै ओहे बात है ने कोनो कतौ कलमे ने चलेथिन नहि आँय? हम नहि जायब कमाइ लए हमरा जहिया मोन हेतै तहिया कमायब हमरा जहिया नौकरी लागत तहिया कमायब आ चाहे जे लोक घरेमे रहै छै जकरा भगवान बुद्धि अकल देने रहै छै से छौड़ा सबके देखै छियै टहलैत बुलैत रुपैआ 2-4 सए हथेर कऽ लऽ कऽ चलि आबै वएह ने की हूँ? आब बुझियौ हमर सास कते झेलतै अकेले बेचारी ओ कतऽसँ आनथिन औरत कतऽसँ आनथिन से पहिले ओ तऽ बहुत करै छथि माय कनियाँ, बाप के बुझलियै जखन बेटा जुआन होइ छै तखनी ओ उम्मीद अथी भऽ जाइ छै जे आब बेटा हमर कमेता हम बैठबै आ ई निकम्मा घरमे बड़ चिकन अबै छै एक थरिया हुरि लै छै घरमे फोफिया लै छै कनि आ सुति कऽ उठै छै फेर एकदमसँ सौंसे दुनिआँके चरौन करै लए चलि जाइ छै देखियौ बुझियौ सुनू तऽ कनिया लोक वृक्ष लगाबै छै किएक जे हमरा छाहर मिलत आँय गाछ तऽ लोक ओही लए ने लगबै छै आ ओकर जे छाहरे जखन नहि मिलतै तहन आदमी लगा कऽ की करतै से कहू पीस से पहिले दीदी की आँय करियन कहियो कहियो कऽ तऽ आगूसँ थरिया छीन लै छियै मारि खाइ छियै तऽ खाइ छियै तते गरियबै छियै आ पाछू के ने ममता लागि जाइए जे केहन छी थारी तऽ के लए पति छीनै छी छै ने दुश्मनो घरवला के छी ने लोक थारी नहि हानि छीनै दुआरे छै जे हानि बुझलियै होतै तऽ कमाइ लए जैतै आब की बुझलियै करबै सुनू ने लेकिन जेना तेना घट्ठर भेल छै जकर बात मानै छथिन कि ने दोस्ते छनि महीमे छनि हुन ओकरेसँ कहबाक बुझलियै आ तखन कतऽ हुनका बौआ छथिन। कहियौन जे की कहै छै बात बुझथिन आ जेथिन अपन कमाइ लए छौड़ा सब जे छलनि हूँ। गोलुआ सब हँ सब छौड़ा चलि गेलै बाहर कहैत कहैत रहि गेलै पार्टनर चल ने चल चल ने आबै छी चल ने आबै छी। घर पर ता माटी छौड़ा खेने सब लोकके रुपैआ पेट भरतै भेजलकै ता रुपैआ आँय? भेजलकै ई एतऽ छै पेटकुनिया जे लोक वाली। माटियो खेतै घर पर तऽ पेट भरतै लोकके हैं हम ओना- बाहर लोक नहि जेतै तऽ की करतै घरमे बैस कऽ हम हुनका ओना जकाँ कऽ से कहू कहलियै जे पहिले कहू ने तऽ किराना दोकान लोन तोन उठा कऽ आ खोलि दै छै अपन चलायब आ तै रहथिन तखन नहि जेथिन नहि आब से देखो कहू हाँ। पहिले देखियौ भैया। फिर प्रवचन देतो भी हमरे बारे में कहतो भी एगो हमरा चीज- पूरा पता है सुनू पाइमे पारवचन के बात की भेलै ओकरा जे दिक्कत हेतै तऽ अहींके ने कहत कि ककरा कहतै अहाँ से कहू पूरा ने। कऽ देबै हम नहि पूरा कऽ देबै लेकिन लोक अहाँके कहत अहाँ गलत करबै तऽ लोक कहत एना नहि बजै की छलियै सब अहाँ कह किया बजै देली छियै एक मोटा रखने होबी कि हमर से कमाई नहीं है एक मोटा एना रखने हेबी। आ रात मरल यो पी के सेहो कहि देती ना कनी आँय सब जानैया अहाँ के हरकत तो तोरा सब जानै डर नहि होइ ने साला डर हेतै। जहिना रातिमे अहाँ ढाकैत ढटांगर रहै, से छियै। लोक नहि सुनै छै कान लोक में तू ठुस हाँ तऽ ओनाहिते चुपे चाप रहल करू से कहू ठहक ने के जे पहिले। कुछो होय चुपे चाप लोक नहि रहत लोक कहत आब अहाँके से एते हम कहि देलहुँ खराबो नहि छी जे तते तू बड़ाई करै छी आ बुराई करै छी सही बुझली बात ने कहलियै। अहाँ तऽ एते खराब छियै जे पूरा माने बुझियौ जे एहि कोन गाँव छी एहि गाँवमे चर्चित छी अहाँ छेबे तऽ करी कहैया सुनू ने छेबे- नहि कुछो करब तऽ घरे पर लोन उठा कऽ आ दोकाने खोलि कऽ बैसल रहू बहुते नीक कनियो के मुँह देखब अहाँके मुँह ये हमरा बिजनेस के बारे में नहीं बुझलियै? बताओ हम अपने टैलेंट के तऽ टैलेंट बुझली ने किया ने करै छियै करबे करबै करबे तखन ने लेकिन ई भेटतै। सब जे डोज पर डोज दे ना तनी से सोचे छियै अन्नी से निकल जाए बुझलियै ठीके छै। कोनो तरीका से ना होते गए हैं तऽ बताउ ने तरीका अहीं बताउ अहाँ जे ओ तरीका तोहर कहबै से बात पर हम चलो सुनब। तू जे कभी कि ऊ कर त ऊ तऽ कर सुनू एगो चीज सुनले हम हाय अहाँके कनिया सुनू ने झगड़ा नहि करू बुझलियै कहै छथि ने जे एन्नसँ कहैया एम्हरसँ चलि जाइया तऽ हुनका छोड़ि दियौ भौजी देखियौ अगर जे ई काम हमरा नहि एक करत सप्ताह तऽ ई सब कहू, नहि कहो बुझलियै? डोज नहि दो हाँ। तऽ देखियौ परिवर्तन कते आबे है जाओ बुझलियै? देखाबै छी तऽ एकरा हम जाइ छी लेकिन झगड़ा नहि करब आ कहै छथि बिजनेस करब तऽ करियौ अहाँ बिजनेस ठीक करबे छै, नहि जा, की? जा, हँ करियौ, करियौ बिजनेस बुझलियै फेर मुँह नहि लगायल करू से कहि दै छी नहि तऽ सुनि लेब अखनी अहाँके पसारि देली ने कथी एते खराब छी मारबो ने बुझलियै हाँ, मारू ने मारू निकम्मा मर्दाबा एनाही मौगिए पर हाथ उठाबै छै जे मर्दाबा रहै छै ने ओ मौगी पर हाथ नहि छकरी छोड़ दे की रे बुआ बड़ा धर फैल जाइ छै स्पीड की में कहियो की भेलै काका तोरा मातम एक तऽ हम दोसरा के परेशान कारण छी हम बेइज्जत हो रहल छी एक तऽ हम परेशान छी तूहो परेशान तू छै केला परेशान छै अरे बकरी वाली सब तंग कऽ के छोड़ि दे रे तोके भगा दै छै फेर ओ तू तऽ खाली लुधका दे मुँह में बकरिए वाली तोरा परेशान। हम तऽ एते तंग होइ छी ने मत पूछ की तो- दोसरा के कारण हम हो रहल छी अरे लाली लाली काकी नहि है ओकर जे बेटा करिकबा हाँ हाँ कलुआ हाँ अंगूरी काकी से हम ओकरा पैसा देने छलै 10,000 कर्जा लेके देलिए छलै ओकरा। मतलब नहि बुझलियै मतलब तू ओकरा से लेलही तू अंगूर हाँ आ अंगूरी तू फेर काकी देलही से हम लेलिए आ फेर हम कलुआ भैया के देलिए एहन एहन कन कन के कहै छलै हमरा बहुत पैसा के जरूरी आ दे के फँसि गेलै ई साल भर हो गेलै तऽ तू कोन होशगर छी सुन तऽ तू कोन होशियार भेली से तू कर्जा लऽ के तू अपना पर आ तब तू देलही ओकरा हो तऽ हम सूद माने हम कर्जा नहि ने लगबै छियै कहलकै हमरा जरूरी काम जरूरी है तऽ ओकरा खातिर तू अपन लऽ आ ओकरा से अंगूरी से ओकरा भेज दे तू लऽ आ हो तऽ हम तू ओहि केलही किया सबसे बड़ा गलती तू केलही तऽ हम ओहि टाइममे नहि ने बुझलियै कि नहि एहन बुझी तऽ आदमी है मोर- पचौआ है कोरिया भेलै पाइ आ मोरे तोरा बात है आ गैर बात सुनत ओकर रह। माय के जे टोके गेलै उनटले हमरा सब बात कहि उ देलकै तऽ गारि कहै छै गलौज। कि गारि करके मारो बैठतू तेहन बदमाश ओकर मारे माय पर से। कहै चल गमछा पकड़ के तोरा तब? मारबो उ कहते बिना पूछले किया देलही आ कोन आदमी के हम कहने होतो ना बिना पूछले किया देलही ओकरा पूछने नहीं हाँ तऽ कहलकै बिना पूछे हम कहलकै हमर माय के नहीं कहिए आ जब तंग हो गेलै जब एक साल हो गेलै तब हम ओकर माय के गेलियै माय के तखनी ओकरा पूछे के चाही जे भाई पचौआ है ई दे वाला नहीं पाइ के निकम्मा है उ तऽ कमेबो तूहे नहि सब करे। बताबऽ हमर पैसा केना मिलतै हम हम कहलियै कि हम पंचायत बैठाब 10 गो लोग के कहबै ओकरा से कुछ लिखे नहीं छी कलवा से और हम ई सीधे ओहे रह टाइम में देली। तऽ हम बुड़बक बनि गेलै हम लिखेबे नहीं हम कहलियै बस, कि चल बस। दे देतै आब ओकरा से कुछ करबो ओकरा तऽ हमरा सबूत बता तऽ की बतेबी तू हो तऽ अगला से तऽ हम लेके देलियै ओकरे ना अगला तोरा पकड़ दो ना गलती तोरा न ठहरेतौ बाते ने बुझ तू तऽ आब तू तू ओकरा से लिखेली किया ना ओकरा से कलवा से आब तऽ हम गलती कऽ लेलियै फँसि गेलियै तऽ आब तू सब राय दऽ ने कि हम कथी करियै अरे एकरा हम बारे। कहबे करबे ओकर तऽ हम नहीं जानै छियै ओहे हम बता। गलती केने छियै तऽ हम कहि तब की देलियै करबै? पंचायत बैठेबै हम देन छियै ने से पैसा बैठा लेकिन तऽ अगर ठीके नहीं काका। गछल नहीं गछलको ने तऽ बुझी पैसा बुड़ि गेलो तोरा हाँ सधबे तऽ पड़तौ पंचायत में तू आइया हम हाँ, कहि से दै हमे छियै, जाइ छियै बुझो। लोक सबके कहै ले बाप रे बा जिम्हर जाइ छियै तिम्हर एकेटा गप एकेटा गप ये कहाँ गेलियै रन अभी तऽ कनका लगलो गे हे मुखिया हाय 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 गे मतलब घर में ने पहिने से कीर्तन भऽ रहल छै पहिले अभी तऽ 10 डंडा लगले हन बुझली आब ओहो से ज्यादा लगते हम नहि रहब हम मतलब जाइ सएह छियै कोइ घर भेल छोड़ि कऽ। रे करखा चुल्ला गेलो सेहे बहुत भेल आ ई समय में आब ने सोचिए कि मौगी भाग जेतौ तऽ दोसर माथा मौगी चढ़ा वाला छै गई कमेबै हम ऐ, ओकरा की मम्मी के भेलै? समझा की भेलै की भेलै हम नीक बजला नहि बजबै आ तै लए बजलियै रह तऽ हमरा घर बंद कऽ काठी चढ़ी के मार मार लेकिन देखे तऽ सौंसे पीठी फोड़ि अभी देलक तक ना लगलो खाय ला जे भेटै छौ भौजी हे, खाय छै बच्चो, बौआइ हाथ छै नहि उठा, बुझलिही ने? कमाय ला दे में घुनाची देलु सारा दुआरे देख, वएह आइ मौगी हम कऽ देलियौ, बतलियै हन। आइ मौगी कऽ देलियौ काल धिया पुता होतौ तऽ तोरो पेट में आग लगबै छियौ मौगियो के पालै छियौ आ हाँ। धियो पुता के पालि देबो रे कमाय ला हम जा जाय वाला कहिया जेबही सब दिन तोहर दिने धराइ छौ तीने दिन में जेबो लेकिन मौगी के कोई अंदर हमरा रहैये गेली तऽ फेर तो तारे लगबो तो तारे लगबो हम। नहि रहब आइ हमर क्रिया खोता जेबही तो तोहर क्रिया हाँ कर हमर क्रिया खो ना मार विश्वास नहीं हो ले तोहर क्रिया कर छो ई मौगियो के क्रिया कर छो और कोन बात चल मौगी एक चरण आरो देखे के चाही चल आ देख लियौ अगर हाँ, नहि गेल कहि कमाय दी। लए, हम छी ने चल नहीं नहीं आ कह दी आप बचतो तो फिर लिख जेते जाओ ना घर में कनका जाओ। लगले अहाँ है कमेबै तऽ हम कथी लए बजबै हम नहि चाहै छी हमरा हाँ, घर चल, वाला के कमेबै। इज्जत रहै हमरा नहीं टेंशन है घर के गे हाँ, तऽ आँय? टेंशन हम मर्द नहि नहीं रहै तऽ छियै नहि बुआल फिरतियै कहीं कहीं के मौका बनेली हन गाँवो घर में हमरा दूसरे मर्दाबा छै तोरा तऽ इज्जत के हमरा बड्ड से मोच ख्याल। ककरा हेतै कि हमरा से ज्यादा हाँ देखी मोचे वाला रहला से नहीं होइ छै हाँ पैसा मोच के ठार रहला आदमी के बहुत किछु करऽ पड़ै छै, कमाए हाँ, पड़ै हो छै, बेटा, खटाए पड़ै छै, आब मोछ घर के खाड़ इज्जत के रख। बरकरार रखऽ पड़ै छै, बुझलियै? बरकरार ई रख। लास्ट मौका छै, अगर नहि गेलियै ने आय अहूँ तऽ बड़ा लवली छी। गे खत्ता रे, खत्ता रे मोगिया। भैया खट्टी तोहर कम नहि छै, तोरा बाप के खट्टा हम मूड गरम कऽ दे। इहो भचिया जमन राजी टुस्की लारे। आ देखी तऽ कनि गे लगले हन तऽ बहुते, लेकिन आब की करबी गुस्सा कनि की मारले करबै? हेबी तू घर बंद कऽ के रे। जेबे हम आँय? काम पर, बुझलियै? आब गुस्सा पर और पीन देते तऽ की होतै गे? मारबे ने करबै, पूछै छी कनि डॉक्टर उक्टर नहि लगबे। ठीक छै।